सब गोटाके हमर नमस्कार। हम डॉक्टर निशांक शेखर ठाकुर। जेनाकि हम पिछला वीडियोमे कहने रहियै जे लाइव 6 बजेसँ शुरू करबै संडेसँ, मतलब आइसँ, तऽ हम अहाँ सबके सामने आयल छी। पिछला वीडियोमे हमर फीवरके ऊपर लऽ कऽ कॉमन सिम्टम्स के बारेमे हम बात केने रहियै। तऽ जो ककरो जे क्वेश्चंस हमरा लग एलैए तऽ ओहि क्वेश्चंसमे एक क्वेश्चन रहै मिस्टर प्रदीप कुमार झाके कि हुनकर एक बच्चा करीब 7 सालके छै आ ओ बच्चाके साँझके टाइममे बुखार भऽ रहल छै आ पैरासिटामोलसँ ओ बच्चाके आराम भऽ जा रहल छै। पिछला 5-6 दिनसँ से एना भऽ रहल छै। तऽ एकरामे हुनकर रहै क्वेश्चन ई जे एकरा लेल की कयल जाय। तऽ पहिलुक बात ई छै जे 7 सालके बच्चामे जो अहाँके जो डाउट यऽ जे कहीं ई कोरोना तऽ नहि छियै, तऽ एहिमे पहिलुक बात ई छै एखन बच्चा सबमे एहन बेसी कोरोना नहि पायल गेल छै आ जे एकटा कोनो बच्चाके डेथ भेल छै सेहो I think multiple ओकरा मल्टीपल प्रॉब्लम्स रहै, हार्टके प्रॉब्लम्स रहै आ तकरा संग कोरोना भेल रहै। तऽ हमर हिसाबसँ तऽ ओकरा एहन कोनो चीज नहि छै आ जो बुखार छै ओकरा तऽ बच्चाके अहाँ एक फर्स्ट थिंग अहाँ नियर बाय कोनो फिजिशियनके एक बेर देखा लियौ, ब्लड टेस्ट वगैरह करा लियौ। पैरासिटामोलसँ देखियौ जो हफ्ता भरिमे बुखार उतरि जा रहल छै, आब ओकर बाद नहि भऽ रहल छै, तहन तऽ सिम्पल सीजनल वायरल फीवर छै। लेकिन जो हफ्ता भरिके बाद सेहो चलि रहल छै आ साँझेके टाइमपर भऽ रहल छै, तखन भऽ सकैए जे टाइफॉइड फीवर भऽ सकैए। ओकर जाँच अहाँके करा लैके चाही। तकर जाँच होइ छै, एकटा विडाल टेस्ट होइ छै, लेकिन हफ्ता भरि बादे ओकर रिजल्ट आबै छै पॉजिटिव या नेगेटिव, आ एकटा होइ छै टाइफी डॉट टेस्ट। तऽ जो ओहि रिपोर्टमे जो कोनो चीज आबै छै पॉजिटिव या नेगेटिव, ओहि हिसाबसँ फेर अहाँ आगू बढ़ि सकै छी। ओहिमे एंटीबायोटिकके जरूरत पड़ि सकै छै। एंटीबायोटिकमे जनरली टाइफॉइडमे हमसब एजिथ्रोमाइसिन आरो सेफेक्जिम कॉम्बिनेशनमे एडवाइस करै छियै। डोज होइ छै बच्चाके वजनके हिसाबसँ। तऽ अहाँके ओ लोकल एक बेर देखाबै लए पड़त आ तकर हिसाबसँ अहाँ आगू बढ़ि सकै छी। तकर अलावा जो एक किनको रहै जे अस्थमाके ऊपर अपना सब अस्थमाके ऊपर कोनो वीडियो प्रेजेंट कयल जाय, तऽ ओकर सीरीज, ई जो सीरीज लोकके नीक लगलै तऽ ओहि सीरीजमे जखन ई जे कोरोना एखन तऽ पहिने नॉर्मल सिम्टम्स पर चलि रहल छियै, तकर बाद आगू भविष्यमे डायबिटीजके ऊपर, हार्ट डिजीजेसके ऊपर, अस्थमाके ऊपर या एहन कोनो आन चीज जेकि लोकके मतलब जानकारीमे, हमर जानकारीमे हेतै या लोकके डिमांड रहतै, ताहि हिसाबसँ शुरू कयल जा सकैए। खाँसीमे दीपक झा नमस्कार, अहाँ पूछि रहल छियै जे खाँसीमे जीत सिरप लऽ सकै छी की? ई जीत सिरप हम बुझलियै नहि जीत सिरप की होइ छै। जेड डबल ई टी जीत जो सिरप अहाँ कहि रहल छियै, तऽ खाँसी एकटा प्रोटेक्टिव मैकेनिज्म छै, बॉडीके इम्यून सिस्टमके बैरियर छियै ओ, जे यानि कि अहाँके इन्फेक्शन बचाबैके लेल एकटा ओ एंटीबायोटिकमे। अच्छा, दीपक जी फेर पूछि रहल छथिन जे कोन एंटीबायोटिक लेल जा सकैए। देखियौ, खाँसी एक मैकेनिज्म ई चीज होइ छै जे खाँसीसँ अहाँके जे बैक्टीरिया सब यऽ से बाहर जाइ छै, मतलब निकालल जाइ छै। तऽ ओ एकटा चीज एहन छै जे प्रोटेक्टे करै छै अपना सबके, तऽ खाँसीके दबाबैके नहि चाही। आ जो सूखा खाँसी छै तऽ अहाँ छुच्छे स्टीम, भाप आ गार्गल्स कऽ लिअ नमक डालि कऽ, आ सलाइन गार्गल्स जे छै नमक डालि कऽ जे गरारे करै छियै आ भाप लै छियै, ओ कहल गेल छै जे आइके डेटमे कोरोनाके लेल सेहो, मतलब कोरोनोमे ओ बचाव दऽ रहल छै। एकटा तऽ ई भेल जे जो सिम्पल भाप आ गरारे करै छियै अहाँ तऽ ओ बचत देत। आ जो बलगम आबि रहल छै, स्पेशली जो पियर रङ्गके बलगम आबि रहल छै, मतलब पोटा आबि रहल छै खाँसीमे, तऽ ओकरामे अहाँ एंटीबायोटिक यूज कऽ सकै छी। सबसँ नीक एहिमे अमोक्सिसिलिन रहतै, ऑगमेंटिन सिरप जो बच्चा छै तऽ, नहि तऽ टैबलेट। डोज फेर वेटके हिसाबसँ हेतै। हमर सुझाव रहत जे ऑनलाइन ट्रीटमेंट नहि कऽ कऽ केवल जानकारीके बात करियै, कियाकि ट्रीटमेंट ऑनलाइन ऑल्दो आब तऽ लीगल भऽ गेल छै कोरोनाके वजहसँ, लेकिन ओहिमे डोज आ एग्जामिनेशन फाइंडिंग्समे डिफिकल्ट भऽ जाइ छै। तऽ बिना एग्जामिनेशनके हम अपन हिसाबसँ दवाइ बतेबै, ओ अहाँ खा लेलियै तऽ नुकसान कऽ सकैए, जेना एखनका सिचुएशन चलि रहल छै। तऽ सिम्पल चीज जे अहाँके खाँसी बलगम सबमे स्टीम गार्गल्समे कोनो नुकसान नहि छै। आ ठण्डामे खास कऽ कऽ हरेकके करैके चाही। आ ई सीजनोमे नमक डालि कऽ स्टीम मतलब भाप 2 से 3 बेर जो लै छियै आ गरारे 2 से 3 बेर जो करै छियै, तऽ बहुत फायदा छै। कोरोना लॉकडाउन पीरियड सब जगह चलि रहल छै। ई एहन समस्या आबि गेलैए जे सभगोटा नहियो चाहिके घरके अन्दरे बैसल छियै। आ बैसल रहैत समस्या ई छै जे करियै की, काज की करियै? तऽ हम तऽ शुरू केलियै वीडियो कॉलिंग। दिन भरि हम ओपीडी मे रहै छियै। 5 बजे हमर ओपीडी खतम होइ छै आ तकर बाद हम एकटा ई प्रयास केलियै यऽ जाहिके लोकसँ कनेक्टो करी आ हमर कमसँ कम माइंडो फ्रेश रहै। तऽ अहूँ सबके हम सलाह देब जे एहने किछु करू, नहि तऽ कोरोना एखन 2-3 महीना चलैवला छै। अहाँ कतबो कऽ लेबै, सबके इफेक्ट करतै। आब एहिमे कते लोक अपन चपेटमे की करतै, पता नहि। हँ, लेकिन इफेक्ट करतै, तऽ ओहि लए लेकिन कोनो डरैवला बात तऽ छै नहि। एक सिम्पल साधारण वायरस छै, म्यूटेट कऽ गेलैए, ताहि दुआरे कनिटा परेशानी बेसी भऽ रहल छै। वेस्टमे बेसी भऽ रहल छै, इण्डियामे कम भऽ रहल छै। आ इण्डियामे इहो दुआरे कम भऽ रहल छै जे भऽ सकैए ओते रिपोर्टिंगो नहि भऽ रहल होइ, बट इण्डियामे डेफिनेटली कम भऽ रहल छै। कम इन the sense incidence छै, लेकिन डेथ रेट कम छै। तऽ जहन ई होना छै आइ ने काल्हि, तऽ हमर हिसाबसँ अपना सबके खाली एक माध्यम देखैके चाही जे एनर्जेटिक रही। भोर उठी, किछु योगा कऽ ली, किछु मेडिटेशन कऽ ली, किछु एक्सरसाइज कऽ ली। एहिसँ इम्यूनिटी बढ़ै छै। एक्सरसाइजमे नीचाँसँ ऊपर तकके हर जोड़के एक्सरसाइज, जेना पंजा, ई जो मानि लिअ पंजा छै, तऽ एहिपर ठाढ़ होना, ठाढ़ भऽ जाइके बाद, ठाढ़ भऽ जाइके बाद एहिपर अपन वेट बेयर करियौ। तकर बाद उठक बैठक से करियौ। उठक बैठक कऽ कऽ जहन ऊपर तक एबै तहन एक्सरसाइज आ मेडिटेशन, जे कोनो मंत्र उच्चारण कऽ सकी या से करियौ। नमस्कार गोपाल जी, प्रणाम। एखन अपना संग एक गोटा आरो जुटल छथि, रामातुर यादव। नमस्कार रामातुर जी। सर, बुखार सर्दी, हिनकर प्रश्न छै जे बुखार, सर्दी, खाँसी के लेल कोन सी गोली इस्तेमाल कयल जाय? तऽ बुखारके लेल तऽ पैरासिटामोलसँ बढ़िआँ कोनो दवाइ नहि छै एखनका डेटमे, खास कऽ कऽ। आ एकर अलावा सर्दी खाँसी लेल हम बार बार कहि रहल छियै जे एक्सरसाइज जो करै छियै, योगा, मेडिटेशन आ सलाइन गार्गल्स, यानी नमक पानि डालि कऽ, ओहिसँ बढ़िआँ किछु नहि छै। टैबलेट्स नहि लिअ आ नींबूके प्रयोग बढ़ा दियौ, कियाकि नींबूमे विटामिन सी छै आ नेचुरल विटामिन सी छै, ओ अहाँके बहुत नीक रहत। नमस्कार विक्की मंडल जी, नमस्कार रजनी मिश्रा जी, कमलेश चौधरी जी, नमस्कार अनंत प्रिया जी। अहाँ सबके जो नीक लागि रहल यऽ तऽ प्रश्न पुछियौ, कियाकि प्रश्नके अलावा फेर हमरा बाजैके लेल किछु रहतै नहि। उत्तर जो नहि भेट, जो प्रश्न नहि पुछलियै, तऽ हम अनलिमिटेड टॉक तऽ चलैत रहि जेतै। तऽ एक डायरेक्शनमे रहैके लेल प्रश्न पूछैत रहियौ। तऽ हम कहि रहल रहियै जे भोर उठू, योगा सब करैके बाद एक एखनका टाइममे छै जे ऑयल लेस फूड, यानी कम से कम तेल वाला खाना खाउ आ ओहन तेल लिअ जे बार बार यूज नहि कयल जाय, यानी कि रोटेशनमे राखू तेल। जेना एहि बेर जो अहाँ मूँगफलीके लै छियै या ऑलिव ऑयल लै छियै, तऽ दोसर दोसर 2 महीनाके बाद दोसर तेल लियौ, जेना रेपसीड ऑयल लियौ, कैनोला लियौ, सनफ्लावर लियौ। रोटेशन होइके चाही तेलके। एक दोसर जे तेल जे अहाँ यूज केलियै, ओकरा बार बार उबालि कऽ नहि यूज करियौ। जो एक बेर जेना पूरी तलेलै भोरमे, तऽ ओकरामे से जो तेल बचै छै, तऽ ओकरा फेक दियौ। जो अहाँ बेर बार बार यूज करबै, तऽ ओ ट्रांसफैट बनि जाइ छै। ट्रांसफैट बनैत देरी ओ अहाँके नुकसान करत। ई अहाँके इम्यूनिटी घटाबै छै। तऽ एखनका टाइममे इम्यूनिटी बढ़ाबैके छै। तकर बाद रतका भोजन कम करू। सबसे बढ़िआँ पैघ भोजन होइके चाही भोरका, ओहिसँ किछु परसेंट, 25% कम दोपहरका आ लास्ट भोजन जे छै रतका, से जते कम से कम राखि सकी। नमस्कार सोनी चौधरी जी, कृष्णा मिश्रा जी। अहाँ सब जुड़ि रहल छियै आ एहिसँ बड़ा प्रोत्साहन भेटै छै। हमरा बड़ नीक लागै छै जहन लोक कमेंट करै छै, लेकिन प्रश्न पूछो। ई प्रश्न लए हम खास कऽ कऽ एखन आयल छी एहि टाइममे, अपन टाइम निकालि कऽ। तऽ हम कहि रहल रही जे कोरोना सिचुएशनमे, अच्छा, नवीन झा जी पूछि रहल छथिन, कि जुकाममे नींबू यूज कऽ सकै छी या नहि। तऽ नींबू किया नहि यूज कऽ सकै छी? नींबू एक नेचुरल विटामिन सी छै आ नेचुरल विटामिन सी जो अहाँ जो टैबलेटो रूपमे हमसब दै छियै तऽ विटामिन सी दै छियै जुकाममे। आ जो नेचुरल यू ई नहि छै जे अहाँ पूरा पूरा नींबू लियौ, अहाँ 2 बूंद 3 बूंद लियौ आ पानिमे डालिके लियौ, डेफिनेटली फायदा करै छै। आ इएह सब चीजे छै जे एखनका इलाज छै, कियाकि अहाँके तऽ पते एखन कोरोनामे एहन कोनो इलाज भइए नहि रहल छै, कोनो टैबलेट अवेलेबल नहि छै। तऽ नींबू डेफिनेटली यूज कऽ सकै छी। ऋत्विक अंशुमन जी नमस्कार। किछु दिनसँ अहाँके माथाके अगला हिस्सामे काफी दर्द भऽ रहल यऽ, तऽ जो ई एके हिस्सामे दर्द भऽ रहल छै आ एकरा जो नींदसँ रिलेशन छै, यानी एक भागमे जो एक तरफसँ दर्द भऽ रहल छै आ नींद ढङ्गसँ नहि आयल यऽ ताहि वजहसँ भऽ रहल छै, या ई एना होइत रहैए या पल्स जकाँ जो बीट कऽ रहल यऽ, तऽ भऽ सकैए माइग्रेन होय। दोसर कारण छै जे एक बेर बीपी चेक करा लियौ। अहाँके जो उमर 30-35 से ऊपर यऽ तऽ एक बेर बीपी चेक करा लियौ। तकर अलावा अहाँ आँखिके जरूर चेक करा लियौ। ई 3टा कारणसँ प्रोबेबली अहाँके भऽ सकैए जे माथमे दर्द होय। आ एखन दर्दके लेल, बुखारके लेल हमर हिसाबसँ पैरासिटामोल आ WHO के हिसाबसँ सेहो सबसँ सेफ पैरासिटामोल छै। WHO एखन कोनो एहन दवाइ बन्द नहि केने छै, ना ही बैन केने छै, लेकिन वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन के मानब छै जे एखन पैरासिटामोलसँ सेफ कोनो दवाइ नहि छै दर्दके लेल, बुखारके लेल, तऽ ओकरा यूज करू। विक्की मंडल जी के कहब छै जे गरम पानिसँ गार्गल कऽ रहल छथिन लेकिन खास काज नहि भऽ पाबि रहल छै, 3-4 दिनसँ कऽ रहल छथिन। तऽ जो अहाँके खाँसी भऽ रहल यऽ आ गलामे जो कुचकुची यऽ, यानी कि सोर थ्रोट भऽ रहल यऽ, साथमे खाँसी नहि घटि रहल यऽ, तऽ अहाँ एजिथ्रोमाइसिन ऐड कऽ सकै छी। एजिथ्रोमाइसिन 500 mg के टैबलेट जो अहाँ एडल्ट लिअ आ 3 दिन ले लिअ, तऽ ओहिसँ अहाँके खाँसी आ जो इन्फेक्शन छै बैक्टीरियल इन्फेक्शन तऽ ओ काफी हद तक दूर भऽ जायत। वायरल इन्फेक्शन लए तऽ एक्सेप्ट सलाइन वाटर आर किछु छै नहि एखन। तऽ मोटा मोटी एखनका जे कोरोना सीजन छै एहिमे एहिमे इम्यूनिटी बढ़बैके अलावा आर कोनो उपाय नजर नहि आबि रहल छै। वैक्सीनेशन ट्रायलमे चलि रहल छै, किछु वैक्सीनेशन इंडियामे शायद सफलतापूर्वक भेलैए, तऽ एकर नतीजा 1-2 दिनमे आबि जेतै। किछु पॉजिटिव रिपोर्ट आबि रहल छै जे सक्सेस भेलैए। आब देखियौ एकर काज जखन मतलब सफल भऽ जाय। गगनेश गुंजन हिनका नोन वाला पानी लेल ई पूछि रहल छथिन जे नमक वाला पानि लऽ कऽ मतलब लेल जा सकैए कि नहि। तऽ नमक वाला पानि लेल जा सकैए, नुकसान नहि छै। कोनो भी चीज जे नेचुरल छै नुकसान नहि करत। बहुत बेसी नमक मतलब एकरा पानिके रूपमे लऽ सकै छी पीबै लए, लेकिन बहुत बेसी नहि। गरारे करब बेस्ट रहतै, मतलब नमकके पानि नहि पीब कऽ जो गरारे करियै तऽ बढ़िआँ रहतै। आ जो नमक पानि पीबै छियै तऽ हल्का गरम पानि जाहिमे कि नमकके एक चुटकी डालू, कनिटा चीनी डालू। बगैर चीनीके नमक अन्दर नहि जाइ छै, अहाँके चीनियो डालै लए पड़त कनिटा, 1 रत्ती नींबू सेहो डालि दियौ, तऽ ई सम्पूर्ण रूपसँ अहाँके फायदा भऽ जायत। लोकनाथ सिंह ठाकुर जी नमस्कार। हिनका गलामे बलगम रहै छनि असकर, मतलब अक्सर रहै छनि, तऽ ताहि लेल ई जँ अहाँके अक्सर रहैए तऽ भऽ सकैए जे एलर्जिक होइ। आ जँ सिगरेट विगरेट पीबै छियै या कोनो एहन टाइपके चीज करै छियै तऽ ई पॉसिबल छै जे ई अहाँके हमेशा रहत। एहि लए अहाँ एंटी एलर्जन लऽ सकै छी। एंटी एलर्जन भेलै जेना लिवोसेट्रिजिन आबै छै, मोंटेल्यूकास्टके कॉम्बिनेशनमे सेहो आबै छै, मोंटेर एल सी कहल जाइ छै एकरा। ई अहाँ एकटा पहिने डी वर्म करबै, यानी वर्म्सके लेल दवाइ लेबै, एल्बेंडेजोल 400 mg के होइ छै, रातिके 2 दिन, इरिटेंट टाइपके छै, बहुत दिनसँ छै, तऽ पहिने 2 दिनके लेल ओ लेबै। एकर बाद अहाँ मोंटेल्यूकास्ट संग लिवोसेट्रिजिन आबै छै से अहाँ ट्राई कऽ सकै छी 15 दिनके लेल, रोज रातिमे 1 बेर। एल्बेंडेजोल रातिमे 2 बेर लेल जाइ छै। तकर बाद जे एखनका टाइममे साइकोलॉजिकल प्रॉब्लम्समे लोक सेहो जा रहल छै। किछु गोटाके नींद प्रॉब्लम आबि रहल छै, जे नींद भइए नहि पाबै छै, एहि दुआरे कि अपना सब अक्सर वर्किंग डेजमे संडेके लेल प्रतीक्षा करैत रहियै जे आइ संडे छै आ सब आरामसँ बैसिके से घरमे एन्जॉय करबै। आब भऽ गेल छै जे आब सब गोटाके इन्तजार छै वर्किंग डेके, जे जल्दीसँ जल्दी वर्किंग डे आबै। बच्चा सबके इन्तजार छै जे स्कूल खुलै ताकि स्कूल जा सकी। तऽ स्लीप पैटर्न डिस्टर्ब भऽ गेल छै। एहिमे जाबत तक अपना शरीरके नहि थकेबै, यानी कि एक्सरसाइज कऽ के, जो सीढ़ी छै तऽ सीढ़ी पर ऊपर नीचा 2 बेर 3 बेर चलि कऽ, मतलब सीढ़ी क्लाइंबिंग स्टेयर्सके क्लाइंब कऽ के, आ उल्टा गिनती जो रातिमे सुतै कालमे करै छियै तऽ भऽ सकैए जे बोरिंग छै ओ, तऽ बोरिंग एक्टिविटीके वजहसँ अहाँके नींद आबि जाय। बसंत कुमार जी नमस्कार। अहाँ पूछि रहल छियै जे गलामे अक्सर कुछ कुची होइत रहै छै, तऽ गलामे एखनका तऽ मौसमे एहन छै, सबके भऽ रहल छै, प्यास बड लागि रहल छै आ कुछ कुची भऽ सकैए कियाकि मौसम एहन छै। पोलन ग्रेन्स सीजन गर्मी, ठण्डसँ गर्मीके तरफ जा रहल छै, एखन पूरा तरह गर्मियो नहि भेलैए, हवा चेंज भऽ रहल छै, तऽ पॉसिबल छै जे ओहिसँ होइत होय। नींबू पानि नमकके सङ्ग आ गरारे करू नमक डालि कऽ पानि सङ्ग, एहिसँ नीक किछो नहि रहत। आ जँ तैयो नहि जा रहल यऽ तऽ एजिथ्रोमाइसिनके 3 दिनके डोज लऽ लिअ 500 mg वाला, आ सङ्गमे मोंटेल्यूकास्टके सङ्ग मोंटेर एल सी कऽ के आबै छै, ओ 4 से 5 दिनके लऽ लिअ। एकर ऊपर तैयो जो नहि जा रहल यऽ तऽ एक बेर अहाँके डॉक्टरके देखाबै लए पड़त, कियाकि लोकल एग्जामिनेशनके जरूरत पड़ि सकैए। अनंत प्रिया जी नमस्कार। अहाँके बच्चा यऽ 11 सालके, हिनकर वेट बहुत बेसी छै, हिनकर वेट कहि रहल छथिन जे हिनकर बहुत ज्यादा छै, वेट बहुत बेसी छै, ओकरा लेल की करैके चाही? तऽ ओकरा लेल अहाँके दवाइ जे वजन कम करैके लेल कोनो दवाइ नहि छै। कावासाकी भेल रहै हिनका, अच्छा, तऽ ओकर दवाइके बाद एना वेट बढ़लैए। तऽ देखियौ वेट जो बढ़ि गेलैए तऽ ई बीमारीके जो मेडिसिन सब जो भेलैए तऽ मेडिसिन एकर तोड़ नहि छै जे अहाँ ओकरा दोबारा कोनो दवाइ दऽ कऽ ओकरा कम कऽ सकी। एकरामे इएह छै जे अहाँ जो एनर्जी गेन भेलैए तऽ एनर्जीके लॉस करू, तऽ वेट गेन जो भेलैए तऽ ओकरा लॉस करू। जो साइड इफेक्ट सब भेलैए तऽ एकर जो डॉक्टर बता सकै जे साइड इफेक्टेके वजह स्टेरॉइड देने हेतै तऽ ओहिसँ भेल हेतै, भऽ सकैए। तऽ ओकर कोनो एहन उपाय नहि छै, आ ओ जेतै तऽ फेर एक्सरसाइजेसँ जेतै आ कनिटा परहेजसँ जेतै। ऑयल के कम यूज़ करना, तला हुआ कम यूज़ करना, बाहर के फ्राई चीज़ें कम खाना, नमक के प्रयोग कम मात्रा में करना, तेल का जे रीयूज्ड ऑयल छै, मतलब लेफ्ट ओवर ऑयल जे बचल खुचल तेल छै ओकरा नहि यूज करना, आ जते भऽ सकै सादा खाना खुआना, आ एक्टिव रखना, जते एक्टिव राखि सकी, दौड़ना दौड़ना जॉगिंग करना या खेलना कूदना, ओहिसँ अहाँके वजन घटा सकै छी। दवाइ तऽ एकर नहि छै, दवाइसँ नहि किछु भऽ सकैए। अनोखा देवी जी नमस्कार। अपना संग बहुत गोटा जुड़ रहल छथिन। मिस्टर रॉय जी नमस्कार। कोनो खास प्रश्न यऽ तऽ पूछू। गोपाल जी अगेन नमस्कार। हिनका पूछब छै, हिनकर पूछे ई पूछि रहल छथिन जे प्रेगनेंसीमे गैस बड बनै छै, एक एहिमे की करबैके चाही, की करैके चाही? तऽ गैस देखियौ जेना आइ काल्हि नेशनल एनिमल टाइगर छै, तहिना गैस एक नेशनल डिजीज छै, इंडियाके डिक्लेयर कऽ दैके चाही। आ हर आदमीके गैस बनै छै, तऽ गैसके लेल अहाँ गैस जो नहि निकलि रहल यऽ, जो निकलि रहल यऽ तऽ कोनो बात नहि, नेचुरले चीज छै। गैस जो बनै छै तऽ ओहिसँ बैक्टीरिया घटै छै, बॉडीके इम्यूनिटीके पार्ट छियै ओहो। तऽ एकटा एंटासिड आबै छै, रैंटैकके आइ काल्हि कनिटा साइड इफेक्ट्स लोक कहै लगलैए, पेंटोसिड आबै छै से लऽ सकै छी, डाइजीन आबै छै से लऽ सकै छी। हमर सलाह रहत जे ओकरा पेटके मौका नहि दियौ खाली रहैके, 2-3 घंटा पर के किछु खा लेल करियौ। इवन एनाहियो जो मोटापो जो छै ककरो, तऽ जो अहाँ नंबर ऑफ टाइम्स बढ़बै छियै खाना पीना, एक बेरमे बेसी नहि खाइ छियै, अहाँ भले 4 बेर खाउ, कम कम खाउ, मात्रा कम कऽ दियौ, तऽ अहाँके गैसो नहि बनत आ मोटापो नहि होइ छै। आ साग सब्जी जो बेसी राखै छियै, फाइबर डाइट जकरा कहै छै, ओहिसँ बहुत आराम आयत। आ नेचुरल रहू। आइ काल्हि अपना सब सब अननेचुरल भऽ गेल छियै, बातमे अननेचुरल, विचारमे अननेचुरल, बिहेवियरमे अननेचुरल, भाषामे अननेचुरल, खानामे अननेचुरल, तेलमे अननेचुरल, हर चीज अननेचुरल। तऽ जते अननेचुरल भऽ रहल छै तऽ अननेचुरल बीमारी भऽ रहल छै। तऽ हमर हिसाबसँ स्टे क्लोज टू नेचर, यानी कि जे चीज भगवान डायरेक्ट देलखिन यऽ, डायरेक्ट की देलखिन यऽ, दूध देलखिन यऽ, दूध लिअ, दही नहि लिअ तऽ गैस नहि करत। अहाँ फल लिअ, जूस नहि लिअ। अपन सबके आदत की छै जे अपने बगीचासँ फल तोड़ि लेबै, फ्रिजमे राखिके 2 दिन बाद खेबै, जे फ्रेश भेटलै से नहि खेबै। तऽ जे फल अहाँके फ्रेश भेट रहल यऽ से लिअ, जूस नहि लिअ, अहाँके गैस कम हैत। तकर बाद नेचुरल विटामिन्स लिअ, यानी खान पानसँ, तऽ अहाँके गैस कम हैत। तेलके मात्रा कम यूज करू, गैस कम हैत। आ प्रेगनेंसीमे तऽ ओ एहन एकटा अवस्था छै जे ओहिमे गैस होइते छै, ओहिमे अहाँ डाइजीन लऽ लिअ, ओ लऽ सकै छी, सेफ छै। आ पैन पैन 40 एक बेर रोज लेब सेहो सेफ छै। हरीश कुमार गुप्ता जी नमस्कार। अहाँ किछु आरो लिखने छियै। 2 दिन मेरे पेट के नाभि के नीचे दर्द हुआ, ऐसे क्यों, पहले कभी नहीं हुआ। देखियौ हरीश कुमार जी, नाभि के नीचे अगर दर्द हुआ, अगर नीचा भेल छै दर्द, तऽ वर्म्स के वजह से भऽ सकैए। एल्बेंडाजोल 400 एम जी के लऽ लिअ 2 दिन के लेल। एनाहियो आइ काल्हि के डेट में हर तेसर महीना या चौथा महीना में एक एडल्ट के एल्बेंडाजोल, एकर जेंटिल के नाम से आबै छै, 400 एम जी के लऽ लैके चाही। एकर कोनो एहन विशेष साइड इफेक्ट नहि छै। 400 एम जी के 2 दिन के लेल लऽ लैके चाही, हर तीसरा चौथा या छठा महीना तक, कियाकि खान पीन के क्वालिटी में मतलब कमी छै आ कीटाणु बेसी छै वातावरण में। नमस्कार राघव चौधरी जी। गरम पानि पीलासँ किछु फायदा नहि भेल, एकर तऽ उत्तर हम दऽ देने छी। गरम पानि जो नहि फायदा भऽ रहल अइ तऽ अहाँके एंटीबायोटिकके जरूरत पड़त। एक बेर अहाँके गला देखाबै लए पड़त आ टेस्ट तऽ 500 एम जी के होइ छै, ओ 3 टाइम लऽ के, लेकिन ओकर ई साइड इफेक्ट रहै छै जे लूज मोशन होइ छै, ओ 5 दिन लै लए पड़ै छै। तऽ एमोक्सिसिलिन 500 एम जी लऽ सकै छी, नहि तऽ अहाँ ऑगमेंटिन के ब्रांड नेमसँ आबै छै, ऑगमेंटिन लऽ सकै छी 5 दिन लेल, नहि तऽ एजिथ्रोमाइसिन लऽ लिअ 3 दिन लेल। हमर सलाह रहत जे एखन गरम पानिसँ ही ट्राई करू, आ गार्गिलसँ ट्राई करू, आ योगासँ ट्राई करू। आ ई सब दवाइ जे लै छियै तऽ एकर साइड इफेक्ट सेहो छै, ओहियो लए तैयार रहबै। जयानंद लाल जी नमस्कार। अहाँ पूछि रहल छियै दम्माके लेल। दम्माके लेल जे मेडिसिन छै ओहिमे स्टेरॉइड्सके प्रयोग होइ छै, इनहेलर्सके रूपमे आबै छै। तऽ लेकिन एहिमे योगा मेडिटेशन हर चीजमे हेल्प करै छै, ओ प्रयास करू। आ लेकिन जो अहाँके जो नियर बाय डॉक्टरके अहाँ देखा सकी तऽ देखा कऽ ओकर इनहेलर्स होइ छै, स्टेरॉइड इनहेलर्स होइ छै, फोरोकॉट इनहेलर होइ छै, सेरेटाइड इनहेलर होइ छै, सेरोफ्लो इनहेलर होइ छै, से लेल जाइ छै। ओ डिपेंड करै छै जे दमा कते हालतमे छै, मतलब कते खराब छै कते ठीक छै, ओहि हिसाबसँ अहाँ से दवाइ लऽ सकै छी। आ संगमे जो इन्फेक्शन सेहो भऽ गेल छै तऽ ओकर एंटीबायोटिक सेहो लेल पड़त। एकरा लेल अलगसँ एक दिन डिस्कशन कयल जेतै केवल दम्माके लेल, आ ओ कनि दिन बाद। लेकिन एखन पहिने बुखारके सीजन छै तऽ कोरोना पर बेसी क्वेश्चन रहै तऽ बेसी नीक रहतै। गंगानाथ झा जी नमस्कार। अहाँ पूछि रहल छियै जे मुर्गा अंडा खाइ कि नहि। मुर्गाके अंडा किया नहि खेबै, खा सकै छी, ओहिसँ बढ़िआँ फायदा छै। हँ, लेकिन ओकरा ठीकसँ बॉयल कऽ कऽ, जे बॉइल्ड खाइ छी तऽ ठीकसँ बॉयल कऽ कऽ, जो तेल मतलब ऑमलेट बना कऽ खाइ छियै तऽ अहाँ तेल एहि टाइममे कम राखू। एहि दुआरे कि अपना सब एक्टिव तऽ ओतेक छियै नहि, सबगोटा हम प्रिज्यूम कऽ रहल छी जे सबगोटा लॉकडाउनके पालन कऽ रहल छथिन। तऽ जे लॉकडाउनमे छियै तऽ अहाँ ओतेक एक्टिव नहि छियै, तऽ नहि छियै तऽ अहाँके मोटापा बढ़त। बॉयल करू आ पिरकाके फेक दियौ आ केवल उजरका खाउ। उजरका प्रोटीन छै, पिरका फैट छै, तऽ फैट बढ़ाके कोनो फायदा नहि छै। तऽ अहाँ पिरका खाउ, बच्चा खास के यऽ, सॉरी पिरका नहि, व्हाइट खाउ, एग व्हाइट, बच्चा खास के यऽ पिरका। सोहन कुमार झा नमस्कार। चेहरा पर फुंसी ठीक नहि भऽ रहल छै, एकर कोनो दवाइ, एकर कोनो दवाइ होइ नहि छै। चेहरा पर ऊपरवाला चेहरा दै छै, ओकरे हक छै बिगाड़ैके ठीको करैके छै। तऽ अहाँ एहिपर नहि बेसी किछु कऽ सकै छी, लेकिन एक सिम्पल ई सलाह भऽ सकैए जे गुलाबके जल लिअ, गुलाबके फूल लिअ, ओकरा मसैल कऽ ओकर जूस बनाउ, तकर बाद ओहिमे नींबू आ ग्लिसरीन कनिटा ऐड करियौ। एक रत्ती नींबू मतलब एक दू बूंद आ ग्लिसरीन एक रत्ती, एक दू बूंद, आ ओकरा चेहरा पर ओहिना लगाउ जेना क्रीम लगायल जाइ छै। तऽ गुलाब जलके संग ई चीज करू, लेकिन गुलाब जल फेर मार्केट वाला नहि, अहाँ ओकरा अपन बगीचासँ तोड़िके या खरीदके आ ओकरा बनाके तहन करू। आ सॉफ्ट साबुन यूज करबै। बौआ के वेट, अच्छा अनंत प्रिया जी, बौआ के वेट 45 से 50 के बीच में छै, उम्र कहने रहिए 11, तऽ जो हाइट के हिसाब से होइ छै वेट, एज के हिसाबो से, लेकिन हाइट के हिसाब से तऽ ओकर एक अलग कैलकुलेशन होइ छै। तऽ 50 के जी जो हाइट ओकर करीब करीब जो 4.5-5 फीट जो हेतै, मतलब 140-45 सेंटीमीटर, तऽ ओहि हिसाब से ठीक छै। एक हम जनरल बता रहल छी जे जो अहाँ ककरो भी सेंटीमीटर्समे हाइट लऽ लियै, जेना फॉर एग्जाम्पल 150 सेंटीमीटर हाइट नापलियै तऽ ओहिमे 100 माइनस कऽ दियौ, जे बचि गेलै से ओ बच्चाके या एडल्टके हाइटके हिसाबसँ वेट भेलै। ओहिमे +5 -5 कऽ दियौ, यानि कि मानि लिअ 150 सेंटीमीटर छै ककरो हाइट, तऽ ओहिमे जो हम 100 माइनस कऽ देलियै तऽ 50 के जी बचलै, 50 बचलै, 50 जे छै वएह छियै असली वेट ओकर जे होइके चाही, 50 के जी। आब ओहिमे अहाँ +5 कऽ दियौ, -5 कऽ दियौ, यानि कि अहाँके 45 से 55 तक ओ रहि सकैए, ओकर नॉर्मल रेंज भेलै ओ। तऽ जो ओहि रेंजमे आबै छै तऽ ठीक छै, लेकिन बहुत छोट बच्चा लेल ई नहि छै, एटलीस्ट 8-10 सालके ऊपरके बच्चा लेल छै ई, ओहिसँ एडल्टके लेल छै मतलब। श्रवण मिश्रा, नमस्कार श्रवण जी, अहाँ लिख रहल छियै जे छींक बहुत होइए, ई तऽ भऽ सकैए जे एलर्जीसँ भऽ सकैए, एलर्जीसँ एना भऽ सकैए, तऽ एंटी एलर्जन जे हम पहिनोसँ लिख कहि रहल छियै, एंटी एलर्जन लिअ। आ भोरका टाइममे जो अहाँ नियम अनुसार स्टीम आ गार्गल्स लै छियै रोज, तऽ जे अपर रेस्पिरेटरी ट्रैक्ट इन्फेक्शन छै ई अहाँके कमसँ कम 50% घटि जाइ छै। लेकिन ई नहि जे अहाँ 10 दिन 15 दिन लेलियै तहन अहाँ पुछबै जे नहि घटलै, एना नहि, जो अहाँ लगातार लऽ रहल छियै आ करीब 3 महीना 4 महीना एना केलियै जे स्टीमो लेलियै नमक डालिकऽ आ भाप सेहो लेलियै, तऽ अहाँके रेस्पिरेटरी इन्फेक्शन वाला चीज जे यऽ 50% घटि जाइ छै। आ जे खाँसी आ छींक जे होइ छै ई बॉडीके नेचुरल रिस्पॉन्स छियै, उल्टी दस्त खाँसी छींक ई नेचुरल रिस्पॉन्स छियै। आ जो ई ट्रबल बेसी नहि कऽ रहल छै तऽ एकरा होइल दियौ, एहिसँ कीटाणु बाहर निकलि कऽ अपन शरीरसँ बाहर चलि जाइ छै, तऽ बढ़िएँ बात छियै, तऽ एकरा दबबैके काज नहि छै। आ जो बहुत परेशानी कऽ रहल छै तहन मोंटे ल्यूकास्टके मोंटेर एल सी टैबलेट आबै छै, रातिमे लगातार एक दिनके, रातिमे रोज 15 दिन लए लऽ लिअ। नमस्कार भावना कुमार झा जी, सर बार बार जुकाम, बार बार जुकाम भऽ रहल यऽ, तऽ जुकामके तऽ मौसमे छियै, एखन तऽ जुकाम होने चाही, कोरोना वायरसो जुकामेके वायरस छियै, आ अभी म्यूटेट कऽ गेलैए तैँ एक अलग अपन राज्य कार्य कायम कऽ लेलकैए, लेकिन जुकामके तऽ मौसम छै, एहि लए चिन्ता करैके कोनो बात नहि छै। हमर कहब ई छै जे जँ जुकाम भऽ रहल छै इण्डियन्सके, हमेशा होइते रहलैए ई छोट मोट बीमारी, अपना सब देशीय इलाजसँ ठीक भेल छियै अधिकतर, ताहि दुआरे तऽ रेसिस्टेंट छियै, ताहि दुआरे तऽ बीमारी अपना सबके कम भेलैए एज कम्पेयर टू वेस्ट। वेस्टमे तऽ हर चीजके दबाइ लऽ लेल जाइ छै। तऽ हम बार बार इएह कहब जे स्टीम गार्गल्स लिअ, ओ बहुत फायदा दै छै नमक डालिकऽ, आ ओहिसँ रेसिस्टेंस सेहो बढ़त, इम्यूनिटी सेहो बढ़त। इम्यूनिटी बढ़ाबैके सिम्पल चीज इएह छै। आ जो सिगरेट बीड़ी पीब रहल छै तऽ ओकरा छोड़ि दियौ, अल्कोहल छोड़ि दियौ, आ लॉकडाउनमे जो अहाँ सिंसियरली पालन कऽ रहल छियै तऽ ओकरो पर लॉकडाउन लगा दियौ। पेटके से नहि बढ़ै लए दियौ, लॉकडाउनमे लोकके पेट बढ़ि सकैए किएकि खाना पीना बेसी रहै छै या आरामदायक जिन्दगी बेसी रहै छै, चलना फिरना कम भऽ जाइ छै। मेंटली डिस्टर्ब्ड नहि भऽ कऽ भगवानके पूजा करू, प्रार्थना करू, आ किछु उपयोगी काजमे जे जे कऽ सकी, जे सब नहि केने छियै से करू। आ जँ जगह यऽ तऽ कनिटा वॉकिंग कऽ लिअ, एक्सरसाइज कऽ लिअ, व्यायाम कऽ लिअ। एहि सबसँ जुकाम, एहि सबसँ बुखार, एहि सबसँ जायत। आ जे सेफेस्ट दवाइ छै तऽ बुखार लेल एखनका टाइममे पैरासिटामोल छै। एंटीबायोटिक एखन एवॉइड करू, एंटीबायोटिक करैसँ दिक्कत हैत, स्पेशली ऑनलाइन एंटीबायोटिकके इलाज दैमे कनिटा रिस्क छै, कियाकि ओकर अपन इफेक्ट साइड इफेक्ट सेहो होइ छै। रेस्पिरेटरी वायरसेसके लेल एखनका टाइम छी मतलब एमोक्सिसिलिन 500 एम जी 3 टाइम्स डेली अहाँ लऽ सकै छी, लेकिन 5 दिनके लेल लै पड़त। राजेश जी नमस्कार, ई हमर लास्ट क्वेश्चन रहत। कियाकि आब हमर ओ पी डी दोबारा शुरू भऽ जेतै। तऽ एहिमे लिखलखिन यऽ, प्रणाम सर, गले में खराश हमेशा रहता है, कफ हो गया है, गीला गीला कफ। तऽ ओकरे लेल हम बता रहल छियै जे अहाँ एक पहिला चीज सवेरे उठि कऽ व्यायाम करू, योगा करू, मेडिटेशन करू। अहाँके स्टीम गार्गल्स एक रूलके हिसाबसँ चलैके चाही, जेना ब्रश करै छी अपना सब, ई हर उम्रके लोकके लऽ करैके चाही। एहिमे नुकसान किछु नहि छै, जो हेतै तऽ केवल फायदा हेतै। ई सीजनमे खास कऽ कऽ चाइना प्रूफ कऽ देलकै एकर फायदा छै। हमरा कते बेर प्रश्न आबै छै जे ई जे नेचुरल वेमे जे खाना फार्मिंग कयल जाइ छै, एक्वा फार्मिंग, मतलब गायके गोबर आरो की कहै छै ओकरा, एग्रो फार्मिंग शायद, तऽ जो नेचुरल वेमे जे नेचुरल मेन्यूर लऽ कऽ जे मेन्योर लऽ कऽ जे फार्मिंग कयल जाइ छै, तऽ एमवे किएकि एना करै छै तऽ एमवे प्रोडक्ट्स लियै की? हमर कहब छै जे अमेरिका किएकि कहि देलकै जे एमवे एना कऽ रहल छै, तऽ अपना सब अमेरिकन प्रोडक्टके बिलीव कऽ लेलियै। इंडियामे तऽ हमेशा होइत रहै, अपना सब एना करते रहियै। हमर ई विचार छै जे स्टे क्लोज टू नेचर, जते अहाँ ऊपरवालाके करीब रहि सकी अपन तन मन विचारसँ आ अपन व्यवहारसँ, आ मेडिटेशन योगा जे पुरान चीज छै अपन सबके, तकरा फॉलो करियै। स्टीम आ गार्गल्स नमक डालि कऽ करियै, गरारे आ स्टीम। तकर अलावा जो खाँसी बलगम नहि जा रहल छै आ सीजन चेंज होइसँ भऽ रहल छै, आ जो ओकरा झेल सकिए, तऽ हफ्ता 10 दिनमे ई चलि जाइ छै। कोनो भी वायरल चीज हफ्ता 10 दिनमे चलि जाइ छै। जो चलि गेल तऽ वेल एंड गुड। एकरा संग जो नहि जा रहल यऽ तऽ विटामिन सी ऐड कऽ लिअ, यानी कि नींबू 2-3 बूंद नमक डालि कऽ पानिमे पीब सकै छी या डायरेक्टो लऽ सकै छी। आ जो तखनो देखियौ, आरो 2-3 दिन देख लियौ, जो तखनो नहि जा रहल यऽ, आ शुरुएसँ जो नींबू ऐड कऽ ली तऽ आरो बढ़िआँ, तखनो जो नहि जा रहल यऽ तऽ अहाँके पास चॉइस यऽ 2-3 दवाइके। पहिला दवाइ यऽ एजिथ्रोमाइसिन। जो बलगम नहि आबि रहल छै, जो केवल गलामे कुछ कुची छै या खराश छै, तऽ अहाँ एजिथ्रोमाइसिन ट्राई कऽ सकै छी 500 एम जी 3 दिनके लेल। लेकिन एकर अपन साइड इफेक्ट सेहो छै, ओकरा झेलैत लेबै, काल्हिके ई नहि कहबै जे हम कहने रहियै। दोसर दवाइ छै एमॉक्सिसिलिन, एकर ब्रांड नेम आबै छै ऑगमेंटिन से, जे बहुत पॉपुलर छै, आ ढेरिक अदरवाइजो आबै छै ओकर। एमॉक्सिसिलिन ओकरा अहाँ 500 एम जी 3 बेरके लेबै, लेकिन ओ 5 दिन लेल पड़त। लूज मोशन एकर साइड इफेक्ट छै। तेसर दवाइ छै लिवोफ्लॉक्सासिन, लेकिन लिवोफ्लॉक्सासिन जे छै ओकरो अपन साइड इफेक्ट छै, तऽ ओ हमर हिसाबसँ ओकर प्रिस्क्राइब करैके मतलब अहाँके लैके डॉक्टरके सलाह पर लेबै आ भेंट कइएके लेबै। लेकिन मोटा मोटी जो अहाँ केवल स्टीम गार्गल्स कायदासँ लै छियै आ नींबू ऐड कऽ लै छियै तऽ अहाँके काफी राहत भेटत। अदरक लहसुन से राहत देत आ तुलसीके पत्ता से राहत देत, जे ट्रेडिशनल चीज छै से राहत देत। आइके लेल हमर हिसाबसँ आब हमर ओ पी डी के सेहो टाइम भऽ रहल छै, तऽ एखन हम समाप्त करै लए चाहब। आ जो अहिना प्रोत्साहित अहाँ सब करैत रहलियै तऽ ई वीडियो जरूर आगू बढ़तै। आ किछु दवाइ एखन इंडियामे कोविड-19 के सिचुएशनके वजहसँ टेलीमेडिसिनके लीगल कयल गेल छै। पहिनोसँ लीगल रहै, टोटली इलीगल नहि रहै, कियाकि डॉक्टर भऽ कऽ अहाँ रिश्तेदार सबके तऽ राय दैए रहल रहियै, तऽ बैन नहि रहै। लेकिन आब काफी हद तक लीगलाइज कयल गेल छै, ओकर गाइडलाइंस बनि रहल छै आ बनियो गेल छै, आ लेकिन एखन हम ओकरा प्रैक्टिस नहि कऽ रहल छियै। तऽ हम एक बेर जहन कनिटा आरो ओकरा प्रैक्टिस कऽ लियै, तहन हम आरो किछु दवाइ जे हम बुझि लियै जे कोन सब दवाइ थ्रू टेलीमेडिसिन लीगली देल जा सकैए, तऽ से सब जहन भऽ जाइ छै तखन एकरा आरो विस्तार कयल जा सकैए। आरो डिजीज, आरो ढेरिक बीमारी सबके अपना सब थ्रू टेलीमेडिसिन आ थ्रू वीडियो कंसल्टेशन कऽ सकै छी। हमर स्पेशलिटी बहुत ब्रॉड छै, मेडिसिन एहनो ब्रॉड होइ छै। एकर अलावा हम कार्डियोलॉजी सेहो केने छियै, तऽ प्रिवेंटिव कार्डियोलॉजीके बारेमे सेहो अपना सब विचार राखि सकै छी आगू। अगला जे हमर नेक्स्ट सैटरडेके जे वीडियो रहतै, ओहिमे सैटरडे साँझके हम से वीडियो हमर ओ पी डी के बाद, यानी कि 5, 5:30 बजेके बाद बनेबै। आ सविता जीके हम धन्यवाद दै छियै जे हमर ओ वीडियोके से एड ऑन कऽ दै छथिन मिथिला मचानमे। तऽ ओ वीडियोमे हम एहिबेर वायरल फीवर्स आ बैक्टीरियल फीवर्सके ऊपर बात करबै। ओकर जे नेक्स्ट डे रहतै, यानी संडे, इएह टाइममे अपना सब ओकरे बारेमे बात करबै। एखन फीवरेके लऽ कऽ चलै छियै, कियाकि एखन सबसँ इम्पोर्टेंट चीज फीवरे छै आ फीवरसँ रिलेटेड सिम्टम्स आ मेडिसिन। जहाँ तक भऽ सकैए हम कोशिश करबै किछु जेनेरिक दवाइ बता सकी जाहिसँ कि राहत होय। लेकिन जो बेसी केओ बीमार बेसी छथिन तऽ हुनका देखा लैके चाही बगलके कोनो भी फिजिशियनसँ। तऽ एखनके लेल सबके नमस्कार। अनंत प्रिया जी नमस्कार, सभगोटा ध्यान राखू। सबके हम नाम नहि पढ़ि पायब कियाकि बहुत छै लिस्ट। देवेश जी नमस्कार, शशि जी नमस्कार, श्रवण मिश्रा जी नमस्कार। आ हम फेर जहन एबै संडेके 6 बजे तऽ जे चीज एखन मिस भऽ गेल छै तकर बारेमे बात करबै। आ एखन इएह सीरीज चलतै बुखारेके रिलेटेड, कोरोनाके रिलेटेड या खाँसी बलगम, लेकिन अहाँके फॉलो करैके यऽ जतबा कऽ सकी। आ ई प्रयास कंटिन्यू रहतै। देखै छियै आब कते अपना सबके कामयाबी भेटै। आ जो दुनू गोटा संगमे रहलियै तऽ भऽ सकैए जे काफी नीक चलै। तऽ अहाँ सबके आशीर्वाद हमरा संग रहै, अहूँ सब ठीक रहू, हमहूँ ठीक रहियै, परिवार सबके ठीक रहै आ जल्दीसँ भेँट भऽ सकै, लाइव नहि, डायरेक्ट फेस टू फेस। हमर घर छै धमदाहा, पूर्णिया जिला, आ धमदाहामे दक्षिण टोला। आरतीनाथ ठाकुर हमर कक्का छथिन, भगवान जी आर एस ठाकुर हमर पिताजी छथिन। दक्षिण टोला पड़ै छै, काफी वेल नोन छै। जँ अहाँ सब गेल हेबै केओ गोटा तऽ अहाँ सब चिन्ह जेबै हमरा। हमर अपने केओ रिलेटिव मतलब फैमिली मेम्बर्सो देखैत हेथिन तऽ ओहो बुझि जेथिन। नमस्कार, सब गोटाके आशीर्वाद दियौ हमरा, अपनो लियौ। आ let us meet again. Thank you, धन्यवाद।